प्रणाम अहाँ सब गोटेके। आओर आशा करै छी कि सब कुशल मंगल हैब। आओर देखियौ, आइ हम अहाँ सब सङ्गे लऽ कऽ आबि रहल छी मसूर दालिके, साबुत मसूरके रेसिपी। दालि तक दालि तड़का जेना बनबै छी ने, तेनाहिए बनबै छी एकरो। मसूर दालिके तड़के कहै छी रेसिपीके नाम, अहाँ कहि सकै छियै। तऽ देखियौ, अप्रोक्स हम 3 कप करीब लऽ लेलियै साबुत मसूर दालि। आ ई 1.5 कप करीबन भेल। हमरा ओना साबुत उड़द दालि देल जाइ छै, लेकिन नहि छलए तऽ हम धुलले उड़द दालि छलए, वएह लऽ लेलियै। आ हमरा झटपट चाही छलए, तैँ हम 2-3 पानिसँ वॉश कऽ कऽ एहिमे गरम पानि कनि, मतलब ओहि हिसाबसँ जे दालि सोख भऽ जाय ओतेक डालि कऽ हम ढकि देलियै 5सँ 10 मिनट लए। फेर देखियौ, हम एकरा उबाल लगबै लए सीटी, मतलब प्रेशर कुकरमे डालि कऽ, आ जतेक लगभग ओहिमे पानि लगतै से देख कऽ, जेनाकि हम लेने रही 4.5 कप, तऽ एहिमे 6, 6.25 करीब कप करीब पानि धऽ कऽ सीटी लगा लेलियै 4सँ 5। आ ओहिमे लहसुन अदरक कनि धऽ देने रहियै। 1सँ 1.5 इंच अदरक लेने रहियै आ 5-6 कली लहसुनके रहै, से दालिएके सङ्गे धऽ कऽ सीटी लगा लेलियै। आ ओहिसँ ने ओकर स्वादमे ततेक बढ़त आबि जाइ छै आ एतेक स्वादिष्ट ओकर सेन्ट लागत दालिके कि की कहू। आ फेर देखियौ, इम्हर हम 3सँ 4 मीडियम साइजके प्याज लऽ लेने रही, किएकि ने दालिके क्वान्टिटी कनि ज्यादा छै। आइ अतिथियो घरपर आबयवला छलखिन हेँ, तऽ ओही हिसाबसँ कनि दालि हमसभ बनेने रही। तऽ ई 3सँ 4 मीडियम साइजके जे प्याज रहए, तकरा चॉपरमे पहिले छोट छोट टुकड़ा कऽ कऽ ओहिमे डालि देलियै आ फेर अपन फाइन चॉपिंग कऽ लेलियै, जतेक अहाँके राखऽके। ओना कनि मोटो राखि, बड़ लोकके कनि मोट टुकड़ा नीक लगै छै, बड़ लोकके कनि पातर टुकड़ा। हमसभ पूरा महीन पीस लै छियै, एकदम एकदम छोट छोट टुकड़ा। तऽ 2 बेरमे चॉप भऽ गेल, ओकरा राखि देलियै। फेर 4टा टमाटर लेने रही, छोट साइजके रहए। तऽ ओना कोशिश करै छी हमसभ कोनो चीज जे ली, ज्यादा पैघ नहि हुए, किएकि डर लगैत रहै छै ने इन्जेक्टेड हेतै। तऽ नॉर्मले साइज लेलहुँ कि हँ चलू, बिना इन्जेक्टेड हेतै। आब ओकरा 2टा टमाटरके काटि कऽ, ओकर अन्दरके बीज तीज निकालि कऽ एकरा फाइन चॉप कऽ लेबै। फेर बाँकी जे 2टा बचल, तकरो फाइन चॉप अपन कऽ कऽ, ई प्याजके साइड कऽ कऽ साइडमे प्लेटमे एक सङ्गे साइडमे राखि लेबै। आ राखऽके बाद फेर ई जे बचल अइ टमाटर, तकरो एकरा फाइन चॉप कऽ लेबै। देखियौ, ई चॉपर एतेक हेल्प करै छै ने किचनमे, की कहू। मानि कऽ चलू कि गृहिणीके ई तेसर हाथ छै, किचनमे बड्ड हेल्प करै छै। देखियौ, ग्राइंडरोसँ होइ छै, लेकिन कोनो कोनो एहन चीज होइ छै ने जे चॉपिंगमे आ ग्राइंडिंगमे टेस्ट डिफरेंस भऽ जाइ छै। आब कखनो कालके समय नहि रहै छै तऽ लोक 2टा प्याज काटलक, अदरक टमाटर लहसुन धऽ कऽ पीसो कऽ भूजि भाजि कऽ कऽ देलक। कखनो कालके ई चॉपिंगवला बन समय रहल तऽ बनाबऽसँ अलगे स्वाद होइ छै। तऽ देखियौ, आगू तड़काके हम तैयारी कऽ लेने रही, आब शुरू केलियै। 2 चम्मच सरसो तेल लऽ कऽ ओहिमे आधा चम्मच, छोटी चम्मच जीरा धऽ कऽ, गरम भऽ गेलै तेल तऽ तड़का लेलियै। फेर ई जे प्याज कटने रही, तकरा धऽ देलियै। कनि भूजऽके बाद आधा मिनट से 1 चम्मच, कनि पैघ चम्मचसँ 1 चम्मच नमक धऽ देलियै, हल्दी धऽ देलियै हैया। आ फेर ई अइ किचन किंग, 1सँ 1.25 चम्मच करीब किचन किंग दऽ देलियै। आब ईसभ देबऽके बाद कनि देर, मतलब आधो मिनट करीबन, मतलब हल्का हल्का मध्यम आँचपर भूनि लेलहुँ। आ भूनऽके बाद ई जे दालि सीटी लगेने रही, तकरा ट्रांसफर कऽ लेलहुँ प्लेटमे। आ कनि भूनऽके बाद ने 1 चम्मच कनि घी दऽ देबै तऽ एकर स्वाद आर कनि बढ़ि जाइ छै। फेर घी देबऽके बाद कनि आर भूनि लेबै मसाला सबके। आ मसाला सब मतलब भुनाइते रहै छै तऽ एकटा अलगे सेन्ट आबि जाइ छै बढ़िआँ। फेर ई जे दालि छै, ई सब दालिके मसालामे धऽ कऽ कनि नीकसँ भूजि लेबै कनिके देर, मतलब नीकसँ मिक्स भऽ जाय दालिमे ओ मसाला आ मतलब नीकसँ अपन मतलब दालि अच्छासँ मसालाके साथ मिक्स भऽ जाय। तहन ई कुकरमे हम कनि 2 गिलास करीब गरम पानि केने रही, तऽ ओ जे दालि भुना गेल मसाला सङ्गे, तऽ 2-3 करछुल एहिमे धऽ कऽ कनि लिक्विड जेना कनि हल्लुक कऽ लेलियै, कनि मिक्स कऽ कऽ आ मिक्स कऽ लेलियै। मिक्स कऽ कऽ फेर जे इम्हर कनि रहै, ओहूमे 1 गिलास करीबन गरम पानि धऽ देलियै आ एक उबाल लागि गेलै। एक उबाल भऽ जायत तऽ बन्द कऽ दियौ। ओना तऽ दालिओ सिझले रहै, मसालो भुजले रहै। आ ओ जे एक चम्मच करीबन मिक्स्ड हर्ब सबमे डालि देलियै। ओना धनियो पत्ता देबऽसँ बड्ड स्वाद अबै छै, धनिया पत्ता खतम रहए। तऽ देखियौ, फेर इम्हर रेडी छलए हमर चावल, बना लेने रही। तऽ लंचके टाइम भऽ गेल रहै, तऽ हम कहलियै चलू निकालि दै छी। बच्चा सबके ट्यूशन रहै, तऽ बौआके हमर ट्यूशन रहए, तऽ दऽ देलियै बौआके खाना। देखियौ, बौआके दालि तऽ बड्ड नीक लगै छै। हमर मम्मी आयल छलथिन आ हौवे हमर बेटी उम्हर नाराज भऽ कऽ बैसल छलथि हे। ओ दीवालपर ड्रॉइंग करै छलिहे, कनि डाँटि देलियनि तऽ नाराज भऽ गेली। हैया भाइजी हुनकर खाइ छनि, तऽ भाइजी अपनो खेलथि हे आ बौओके खुअबै छलथि हे, तऽ बौआ नाराज भऽ कऽ मना कऽ देलखिन, नहि खायब। हँ, देखियौ, बौआके तऽ ईसभ चीज बड़ नीक लगै छै आ मम्मियोके हम देने रहियै कि खा लिअ। केहन लगलै मम्मीके? मम्मी, देखियौ, मम्मीके तऽ बच्चा सबके हाथके नीके लगतै। बच्चा कहलक बड्ड नीक। तऽ कि खाना अहाँ तैयार करू आ खायके बाद अहाँके अप्रिसिएशन भेट जाय ने, तऽ बड्ड नीक लगै छै। देखियौ, हमर वीडियो अहाँ सबके अगर नीक लगैए ने, तऽ please like, comment and share जरूर करब।